आइ खिचड़ी बना देलकै तऽ कहै छै जे खिचड़ी सब दिन मार सटकी बनै छै ताहिमे हरदी किया तऽ ओहिमे तऽ हरदी पड़बे करतै मर मसाला पड़बे करतै दालि पड़बे करतै तब ने खिचड़ी बनतै आ गई आँय? गई तोरो देखै छियै अब जी हेतै तऽ भेल जाइ छै। हाँ। देखियौ अखन तक झाड़ूए बहारू लगा रहल छियै। अहाँ खा लेली ना? हाँ, हम तऽ खा लेलियै। कहली कि जाइ छी काम पर। हाँ, जिंदगी भर कमाएब लेकिन भोग नहीं हैत। फेर देखियौ हर हमेशा तोरा खाली शब्दे बात सुझाई देते रही हो। आ शब्द नहीं आ ये बाबू कमाई छथिन, अहाँ कमाई छी, माय एते भर गाँव लगानी लगबै छथिन आ घर पर घर नहीं है, लाज नहीं लगैया? हमरा नहिरा चुपचाप पहुंचा दिया। एहिमे लाज के कोन बात है? लाज के की बात नहीं छी? हाँ? लाज के कोन बात है का? लोग कहै छै घर जे है तऽ बुझाइ केहनो- सब सब प्राणी कमाइ छै तऽ किदोनी बैस के चटबे करै छै, मीट अरे माछ खाइ छै, टुटलो चटै छै। मरैया है तऽ घर है ना। हाँ, घर है। रहै के लेल जगह है ना। कतौ जेबै देश दुनिया घुरि के एबै तऽ फेर इहे घर में रहबै। आ तऽ अहीं रहू, अहाँके माय रहतन, अहाँके बाबू रहतन, एते कमाइ छी आ तैयो अहाँके खलसैया घुसल रहै जा, छै। जा, पाइ जा। दबा दबा के रखै छी, ककरा लए रखै छी? कनिया, हाँ? देखी। जिंदगी में सुख विलास नहि चाहै छी, कनिया, हाँ? ई की बाजि रहल छै? की किया बाजि रहल अहाँ छी? हर समय ई हट घर जखने कोनो काम करे ला निकलबै शुभ काम तऽ अशुभ नहि मिलै। अखनो तऽ हिनका गदे में से में आयल होथिन, एते मुद्रा हिनका बटुआ में जरूर होतै, लेकिन ई नहि सूझै छै। हमरो ये अफसोस कनिया, होइए। एक पैसा में हेतै, हेतै ने धीरे धीरे हाँ, हेतै ने एक घर। पैसा में। हाँ? की भेलै? केना एते दिन टेंशन? हमर माय जे रहलै आ बूढ़ भऽ गेलै, गुजर कटलकै कि इहे झोपड़ी में ना? अहाँके घर में गुजर सब कटलकै मक्खी ने? चूसिया। आ तू कथी, तू कथी सब छी? मक्खी बड़का छी चूसिया। ही? हम नहि जानै छी, हम रे, घर के नहि छी। कथी हमरा लए हमरा जे छै से चाही। झगड़ा करै जाइ छै? कोठा के घर झगड़ा कथी करै? मार खा के खाली चल रहैत रहे। जो खाना खाइ ले। हाँ, खाना खैली, काम जो पर जाइ छी। काम पर जो, काम पर जो। कमा काम के पर लावा जो, काम पर। खटिया पर के गारब घर में खैला में काम पर जब जाए लगे त नहीं एना अरे राम प्रसाद खाली मुँह लगबैत रहे। हैया, फायर हमर मन आ, रुकू रुकू, हैया बात करै छी। अरे हट घारी खाली अथी कर दो। खटर खटर कर झोपड़ी घर में नहीं रहते, महल एकरा बना दिए, कोठा महल त की? की भेलै, की भेलै? हमरा बाप भाई से एते तिलक दहेज भी ले लेलक आ घर पर घर नहीं। कनिया, जतनी कमाई रहै छै ओतनी हाँ, भरि गुजारा जतनी। काटऽ पड़ै छै। कहै छै जतनी वो चादर रहै छै ओतनी ने 10 लाख बात रुपैआ की गाँव छै में हमरा चीज कहू ने, बात की छै? एकरा पक्का के घर चाही, कहे हम एहि घर में नहीं रहब, नहिरा भागि जायब। हाँ, हमरा नैरा पहुंचा देत। एते बारिश होइ छै, बारिश होइ छै तऽ भर भर राते हम बैसल रहै छी। भर नैरा के कोठा छह पर कै दिन? हे, भर दिन, भर दिन हम खटल रहै छी, तब रात में बारिश होइ छै तऽ भर भर राते बैसल रहै छी। हम आदमी नहि छी? हाँ, हम मनुख नहि छी? दिक्कत हमरा सबके नहि छै। हैं हे, घर बनेबै आ घर तेहन बनेबै ना जे देख के गौआ जे छै ना जरऽ लगतै। हाँ, हाँ। मार जाइ हथिन तऽ पछुआ रखतन घी। हे, कहलियै ने 2-4 साल रुक बना देबै। जखनी हैं? होतै ना, कमाई हम नहि भऽ चाही। जेतै। अखन पाइ जे छै से किछु आदमी के देने छियै ब्याज पर। तो में कथी लगबै छी तोरा अभी की घर में नहीं रहबी? नाम नहीं राजा बना तऽ पक्का के घर में रहब। जा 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 ए, मार रे, मार बस, मार। देख, देख। आ दही बढ़िया बिस्तर दही। छोड़ा। निकल, निकाल एकरा घर से, निकाल एकरा घर से। कतऽ जाइते रे, कतऽ जाता जाइते? जेतै। कनिया, नैहरा जेबै हर समय लोक नहीं रे, आइ दोसर के घर देख के शौख लगे आ परसू जे दोसर के शेर देख के शौख लगते, कहते दोसर से हम कर तो कह दिए। ए न कहि बेलिए। कह दिए, सब शौख पूरा कनिया, कह ठीके दिए। तऽ कहि रहल यऽ हमर बेटा आँय? आइ दोसर के कोठा देख के आराम शौख से देखाउस करू आ खाय पिए के घर दुआर के हाँ। दोसर के लोक अरे देखाउस घर करै लऽ छै। कऽ चटबा की हैं? रुपैआ रहतै ना, सुख हाँ, नहि तऽ करतै। रुपैआ वाला कहेबै। अच्छा, एक काम करू, एक मरतै काम तऽ करू। रुपैआ लऽ जेतै। कनिया, चटिया में एक काम सुनू, अहाँ अपना बाप के कहियो तत्काल जे छै से कम से कम एकोटा रूम बना देतै ए, आ ओहिके कर्जा बाद खेले हमरा बाप के, बाप रे, मारबा पर तेते उठा पटक खेले उ दिन हम बिसरब वाला छी? चीरा पर चलि जाब तैये हम बिसरब जे हमरा बाप के तू कर्जा उठबा के आ तब पाइ जे बाकी रहू से लऽ के आयल छै। कहै छै ने हमरा बाबू पक्का के तकरा घर जाय दह। चाही। जाय दही, जेतै तऽ पक्का जाय के दह। घर चाही तऽ चाही, नहि तऽ घर जेतै तऽ जाय दह एकरा, छोड़ा हमरा बाप लेट रे, भर देखै आबै, घर बना दिया, घर बना दिया, घर बना देबै, रुपैआ रहबे नहि ना करतै। जाना लगानी लगाइए बुढ़िया। हाँ तऽ लगेबै नहि। एने सुन, एने सुन, हल्ला जे करै छै ठीके ने कहिया। अपना दुनू प्राणी जेना तेना गुजारा काटि लेलियै घरमे, लेकिन आब बेटी पुतोह एलै, एकटा घर बनेनाइ जरूरी छै। कर्जो महाजन ए मुखी, तू एके एके देबै गई, ब्याज पर लगेने छै पैसा, घर बना कऽ कथी हेतै? आँय, 5 रुपैए 10 रुपैए ब्याज पर पाइ दै छै लोकके। आँय, रुपैआ रहतै तो ने तोरे तोरे के देखै छै जे ब्याज पर पैसा अच्छा? घर तऽ 10 गो देखै छै ई मर्दवा मौगी के सठिया गेलै। बढ़ावा नहि दै, दऽ के कुटिए देबौ तोरा हम। करैत रहो, फरियाबैत रहो। फरियो अबैत रहो। उनकी बात जब पुतहु चलि जात ने घर से तब रहबे ठठबैत रहो। दोसर बियाह कर देबै बेटा। हाँ, दोसर बियाह कोई कर। बेटी वाला जे छै से रखल छै, नहि दोसर रखल। बियाह कऽ दै छथिन। काल के जे जखन आउ घर में तऽ अठा बजे शुरू केने रहिए। देखै छियै जाकऽ की भेलै। सुनऽ सुनऽ, हिनके खोजै छलियनि, बुझलखिन? आ मुँह चोरा कऽ जाइ छथिन। अरे बुझलखिन ना? काज से जाइ छलहुँ कनि। काज से जाइ छलहुँ की याद नहि छनि? या तऽ अहाँके पाइ रखने छियै। तऽ पाइ रखने छथिन तऽ कहिया देथिन से कहत पहिले। रोज रोज खोजबै तहन पैसा लऽ कऽ देथिन। आँय? ई देखियौ रास्ता पेड़ आ सबसे पहिले तऽ काली बिल्ली रास्ता काटि देलियै। अच्छा, हम हम काली कतौ बिल्ली काज- जकाँ रास्ता, ई कुत्ता जकाँ रास्ता नहि काटि देलनि, करिकबा कुत्ता हँ, जकाँ। हम सीधे जाइ हँ? छलियै। सीधे हँ? जाइ छलियै, काली बिल्ली जकाँ रास्ता काटि रास्ता देलकै। काटि देलकै हँ? उल्टे, पाइ- रास्ता पाइ- काटि देलकै उल्टे, हम काटि देलियै रास्ता। सब पाइ चीज- लेने छथिन ई, आ उल्टे रास्ता हम काटि सब देलियै। चीज के समय जखन होइ है। पाइ लेलखिन 75 बेर दरवाजा पर जाथिन, कनिया दिअ ना, दिअ ना, आ जखन दऽ देलियै अरे लेलियै तऽ आब हम तऽ काली देबो बिल्ली करबै भऽ ने। गेलियै ने। रास्ता ने काटि देलियै। रास्ता न काटि देलियै। हम ना शरम नहि कतौ होइ काज छै से जाइ छलहुँ हम। हैं? हमर पाइ दऽ देत हम एको बेर नहि टोकबै। हमर पाइ दऽ देत हम नहि टोकबै। बड़ हमरा टोकनाइ हमर खराब लगै छै। पाइ फेर एते बुझलखिन? हल्ला तऽ नहि करू, पैसा असी दऽ ना, हम नहि टोकबै। हमरा अरे कुछ तऽ लोकके जरूरी जनबै की जरूरी है जे अहाँ जनबै छियै जे केना नहि लाज हल्ला लगै करै छनि, चिचिया लाज छै, लगै चिचियेला से लाज नहि भऽ लगै जायत। छनि जे लोक जनतै तऽ पाइ दऽ देत, नहि टोकबै, नहि बजबै, भऽ पाइ- गेलै। पाइ- पाइ नहि, घोषणा काटने है। खतम कऽ देथुन एते बेर। देबै पाइ, अगला महीना देबै पाइ तऽ अहाँके। कहिया देथिन अगला महीना? अपन गति। करे ई 6 महीना से अगला महीना, 2 महीना, 4 महीना करै छथि। हैं? हमर लड़का बाहर से पाइ नहि भेजलकै हन। अच्छा। भेजतै पाइ, अहाँ घर पहुँचा देब। ओ एक लड़का एकटा रुपया बाहर स्वीज जेतै तब बाहर गेल छै, पाइ नहि देलखिन मालिक ओकरा। ओही फोन भरोसे केने छलै हमर रखने लड़का छथिन रातिमे पैसा के। जे पापा एना नहि। बात है जे अगिला महीना तक पाइ देतै, तऽ अगिला महीना तक देत। हम ओतेक नहि जानै छियै, बुझलखिन? घर बेचत, घरारी बेचत, अपने आपके बिकत, लेकिन हमरा पैसा छै। हमरा घरमे सबके मोन खराब यऽ, तबियत खराब यऽ, सबके सर्दी मतलब खोखी पेट झड़ी सबके 5000 पकड़ने रुपया है। ला हम घर घरारी बुझलखिन? बेच दिए, से जे अपने बेच आप के देथुन, बेच लिए। तऽ 5000 रुपया बड़ सस्ता छै, तऽ दऽ नहि दौथ? लाबो तऽ अखन लाबो, दौथ हमर पैसा। लाबो तऽ हम चिचिया छी, ढकै जानै छी। छियै, ढकल में लाज शरम नहि होइए। लाज पति शरम। लाज कहाँ के, बेसार में कहाँ के रहता रे। पैसा हेतै ने तऽ मुँहमे खोजि दे पैसा। ए, मुँहमे बुझलियै? पैसा अहाँके ठुकि दे पैसा भाषण करे। लब लब करै छी। पैसा अगिला महीना हम दऽ देब अहाँके। लेकिन बाजू नहि। जल्दी से पैसा लाबू, जग के बात करू। अगिला महीना मिलत पाइ, हल्ला नहि करू। के अगला महीना हमरा लब लब अभी कभी बड़ लाज करै छी, लाज पता ला निकाल पैसा। जा। खुशी हमर की बा कहाँ। ओ मंगल भैया, बड़ा की कहलू? गुनगुना जाय, कहाँ काम पर जाइ छ? हाँ, लेट भर बहुत समय भऽ गेलै, देखै छी। हाँ हाँ, कामे खाली कर न। की करू, कमेबे नहि तऽ खेबे कतऽ से? हाँ, खाली घरो परिवार तऽ है। हाँ हाँ, खेबे कर। हमर कनिया तोरा ओतऽ गेल छलै तऽ तोहर कनिया मिलल रहे। अह, तऽ एते कमाइ खटाइ छ, बाप एते पैसा जोगा जोगा के रखे, लगानी लगाबे है, एगो घर नहि बना होइ है? जे घर कैला बनेबै? घर आइ नहि काल्हि बनबे करतै। देखी, लोकके रुपैआ रहैके चाही। गाँव में मतलब तोरा एहन घर ककरो है? टूटल भागल, वर्षा होइ केना रहे, सब कोई वएह में रहे छ मतलब, आ पैसा के कोई कमी नहीं है तऽ घर देखी, नहि। हाँ। घर लोक नहि देखे है, रुपैआ पैसा लोक देखे है। रुपैआ पैसा रहतौ तऽ नहि काल्हि कहियो घर बनि जाइ है। के देखा आँय? कते रुपैआ है आ घर रहता तऽ सब अपनो निचेन से रहब। आ कनि कनि के कनिया कहै छलै हमरा कनिया के। अरे ओकरा कहे दे ना, ए। आदत है, आदत है। दोसर के सिहनता करती तऽ आ होतै। बताब, तोरे आँय? कनिया के घर केहन है, कोठा सोपा है, केहन घर से आयल है? अरे तू तऽ हमर ससुरारि में न है। तऽ ससुरारि जब ओहन है तऽ अकर अकरो ससुरारि ने ओहन देखत। जहिया हाथे देखल जेतै। अभी सूद पर रुपैआ लगबै छियै। हमर बाबू देखै छियै 10 रुपया सैकड़ा लगबै है। आ मरि जब तब घर बनैया ने। जहिया होतै तहिया देखल तोहर जेतै। बाप के तऽ समझाबे है कोई तऽ ओकर गाड़िए बात है। हम कहलियै तू समझदारो होबा, तोरा समझाबै छियै। हैं, एहिमे समझदार के कोन बात है? सबके अलग अलग अपन अपन सोच होइ है ने। हमर सबके सोच कुछ अलग है। ए, तऽ इएह सोच है कि टुटली मरैया में रह आ वएह में धमगिज्जर कर, झगड़ा लड़ाई कर। अच्छा। आहो तऽ मारे किया छौ? कहे घरो बनाबे तऽ बनबे ला तऽ मारबो करे छै। अरे मारे छै एहि दुआरे कि जिद करे है, कोई हम नहीं रहब, नहिरा भागि जाब, तऽ मारबे पिटबे ना। भागतै नहि, एहन घर में के रहतै? किया नहीं रहते? हमर माय एते दिन गुजर काटि के हमरा रहलै कि घर नहि? एहन हेतै पर तऽ आँय? कहे और बनाओ। हमर माय एते कष्ट काटि के घर में रहल है। हँ। पानी चुएत रहै छलै, हमरा सबके गोदी में रखने रहै छलै। तऽ तोहर माय रहि सके ह आ रहल ह न, ताहि दुआरे आइ काल्हि के औरत नहि रहै है। किया नहीं रहते? जेहन देश हमहूँ तेहन बियाह भेष केलियै तऽ रहै हमरो घर पड़तै। बनलै कि नहि? ओहो घर है, इहो घर है। तोहर सोच कुछ अलग, हमर सोच कुछ अलग है। एना ओनाहिते कर ने देबा रुपैआ ने, वाला हे, बनि जाइ एना है। करबा तऽ छोड़ि के भागियो जेतऽ। जाके देखै छियै, कते दिनसँ कहै छलै आबै लए, नहि गेलियै। हँ, ई अङ्गनो नहि होइ छै काकी। काकी, काकी, कनिया। हँ, गोर लगै छै, बैसा। खुश रहू, ठीक छी? हँ, ठीक छी। अरे एलियै तऽ काकीके खोजै लए, बुझलियै? हँ। लेकिन काकी तऽ छेबे नहि करथिन, तऽ आब अहाँ भेट भेली से कहू। खाना बनबै छी खा के आ तीनू माइए धिए पुते रहै छी गायब भेल। हमर घरोवला चलि जाइ छै काज पर, बुढ़बो रहै छै अपना काजमे लागल, आ बुढ़ियाके तऽ जनबे करै छै छिछियाइत। अच्छा, तऽ अहाँ कोनो अकेले- काज छलै ने की? हँ, अहाँ अकेले घर अङ्गनामे रहै छियै सएह ने? कनिया, देखियौ तऽ ई घर केहन अछि, तऽ घर बनेबै से ने? एहिमे तऽ पानि हेतै तऽ पूरा खतम भऽ जेतै, से कहू पहिले। घरके हम मालिक छियै, जे कहै छियै तऽ पाना घुमा घुमा मारैए हमरा सब। जा अहाँ कहै छियै तऽ पेना घुमा घुमा कऽ मारैया ई कोनो खराब बात भेलै ई तऽ कोइ कहतै जे एहि घर बना गाँवमे लिअ कोन नहि जनै छै जे पाइ वाला आदमी हँ छै। पैसा छै बैंक बैलेंस कऽ कऽ तऽ पूरा सूद पर रुपैआ लगा लगा कऽ तऽ नेहाल केने सब छथिन से कहत पहिले कहली घर नीक जकाँ बना लेती पक्का कोठा के हँ। देखऽ मे सोफियनगर लगती की अपनो सुख देखैयोमे विलास लगतै आ सुखो करती से कहू पहिले ताहि लेल बुढ़बा बुढ़िया बुढ़िया तऽ तनिका मनो डोलाबै छै बुढ़बा हमर घरवला तऽ पैना भजैत रहै छै देखियौ तऽ जे नहि घर बने बियाहके बेरमे मड़ुआ पर हमरा बापके 50,000 जे कम रहै से कहै कि बादमे बियाह होलाके बाद नहि देतौ बाबू तऽ लऽ ले तऽ कर्जा उठाके तऽ हमरा बाप देलक ओकरा आँय एक रुपैआ तिलक दहेजमे तू नहि छोड़ले छै अखन हम सुखो विलास करऽ से जाउ दीदी एतऽ नहि देखियौ तिलक देतै या नहि देतै ओ अलग बात छै 50,000 अच्छा 50,000 चाही तऽ भेट जायत लेकिन 10 रुपैए ब्याज लागत हँ जे घर अच्छा ठीक छै साँझमे भेंट करू 10 रुपैए ब्याज लेब हम देखियौ भैया कतऽ से एलखिन ब्याजेके रुपैआ सूद पर चोरी बुझलियै की बात छै से कहू न माँ से बात की रहतै आयल छलियै काकी से भेंट करै लए बुझलखिन हँ, हँ। काकी तऽ नहि छथिन घरे तऽ हम गेल कनिया हेतै कतहु गेल हेतै हँ तऽ कनिया छल तऽ कनिया से कुछ बतिया लेलियै कथी रहतै से कहत पहिले काज छलै काकी से लेकिन काकी तऽ कनिया के की कहियै हँ तऽ नहि छै आ एगो चीज काका कहत ई घर जे छन से नीक लागै छन अखनो की कहै छथिन 20 रुपैआ सैकड़ा देबै 10 रुपैआ सैकड़ा देबै आ घर बना लेथिन तऽ आबि जाय पानी हेतन तऽ देह पर टुप टप चूतन तऽ नीक लागतन एलिबस्टरो दऽ देथुन ओहि हँ, घर तोरा पर तऽ पक्का के घर छ ने जानथिन? हँ हमरा तऽ अछि पक्का के घर तऽ चुअ लगतै ने तऽ सब कोइ जाकऽ तोरे घर में सुति रहबा जाकऽ आ पाइ जे सूद पर लगबै आँय? छथिन सेहो हमरा नहि दऽ नहि दिअ तोरे उठा कऽ हँ तऽ तोरे बुझलखिन? घर में जाकऽ पैसा सुतबा जे सब सूद पर परानी लगेने छथिन से हँ। बैंक बैलेंस उठा कऽ हमरा घरे दऽ आयत तऽ हम पूरा सुख करऽ देबनि ओहि हँ तऽ घरमे। देबऽ ब्याज देबऽ तऽ किया नहि देबऽ हम तोरा किया पाँचे ब्याज देब? टके देबऽ हमरा नहि उपे अहाँ से पाइ मांगे लए आब हम हमरा नहि कहलकै जे उपे, हमरा अहाँ ओहि पैसा ठाम वाला, हमरा पैसा वाला, पुतहु के घर देखियौ ने भैया। घर देखियौ ए पेटमे लोक नूनो भात रुपैआ खाइ छै लेकिन ने घर घर बनि बनि कऽ रखै जेतै छै। बुझलियै जे नून भात खाइ छै तऽ केओ नहि देखै छै हँ। लेकिन ई 10टा लोक हँ, तऽ जा देखै ने, छै, देखबह ने बुझलियै? तू। आ तहिया तहिया नहि, नहि, तऽ तू सारा देखबह ने। एक पैसा, तू देखबह ने। सारा पर उठा तू कऽ। देखबह ने। हम कथी हैं? देखेबै सारा पर लेने जायब उठा उठा कऽ। कर्जा पैसा लऽ कऽ छहर महर करऽ ने। कर्जा लऽ कऽ किया घर नहि कमाइ बने सँ करै छी, घर नहि कमाइ सँ। बनेथिन हिनके घरमे जाइ छनि रहै लए हँ पलङ्ग तोड़ै लए जाइ छनि बाप रे बाप आदत कनिको नहि छोड़बहक आब हिन कहथिन कि हम ही कहलियै है? ओकरा तऽ हिनकर आदत भूल छै। कनिको नहि छोड़बहक हिनकर भूल घरमे छै बाबू। बजा बजा कऽ अङ्गनामे घरके खिधांस करै छह हम कहाँ बजेने छलियै घरमे खिधांस बाप रे बाप रे बाप रे बाप। घरमे बजा बजा कऽ हैं? बुढ़िया के खोजे आयल छलियै हम किया बजे बुढ़िया के खोजे आयल छलियै लोक तऽ अपने घर देख के थूक धरै छै तऽ सब हमरा काम कहाँ जहिया- नहि फिरै छी दिए तोरा दै छौ थूक तोरा दै छौ थूक आबि कऽ हिनके थूक दै हैं? छै तऽ हमरा नहि हे, दुख होइया थूक दै छै ने तऽ हम एना कऽ चाटि लै छियै आओर किछो हैं? हिनी चाटत हिनके मुबारक होई थूक एते पाइ कौड़ी रहलो के बाद कहै छै जे थूक चाटियो लै छियै तऽ सास सब अबै छै हमरे लग रुपैआ देखलै ने बात करै छै तऽ घर दस दुआर रुपैआ एहन बना लेत। 50,000 देबै 10 रुपैआ ब्याज देबै तऽ घर दुआर बना लेत ने जे लोक बैसबो करतनि चारि गो तऽ नाम लेतनि घर दुआर बना ल घर दुआर बना ल घर बना देबो तो पाइ देतै गे हैं घर पाइ देतै ना, सुख हैं? नहि आ करतै। रुपैआ के रुपैआ कमाइ ना, छियै मरथिन तऽ लऽ दैहे चचरी पर लऽ दै ओ जेबै। बटुआ डोलैत जतनि चिरा पर बेसी बजा तऽ मुँहमे हुरै खेत वाला छी हम आइ गेलौ कतऽ ए कतऽ छियै ए दरभंगा वाली साउस कतऽ गेल हम की जाने गेली लगानी दोसरा गेल होती बुढ़िया मुँहमे जे बेसी करेंट छ ने हाँ हम करेंट के हम कैंची लगा काटि देबऽ हम लगानी लगबै लगे घरमे बैसा बैसा कऽ सबके घर बना दिअ एहन कंजूस चाची कुशल छियै हँ ठीक छियै ओ चा कहलहुँ जे अभी तऽ घर उठ किया ने बनबै छियै की कहौं बौआ हमरा तऽ माथा नहि काम करैया देखबे करै छी हमर घरवला केहन छै बाते नहि समझै छथिन लगानी भिरानी करै छथिन आ कहै छियै घर बनबै लए तऽ एक सए गारि दिअ लगै छै ओहि खातिर वएह हमर पुतहुओ जे छै से घरमे एतेक अथी करै छै आ तेहने हमर बेटो भऽ गेलै नहि कहै छै कहावतमे जे जेहने बाप तेहने बेटा की करी हमर बेटो नहि समझै ओ छै तहिना हमर करैया घर। आब बताउ हँ। कनिया मनिया है केना रखै छी अहाँ सब आब बरसात आबि रहल हन आब की बताउ केना कहै अहाँ छी सब रहबै कहलियै जे देखियौ अपना दुनू प्राणी जेना भेलै तेना जीवन काटि लेलियै आब लोक बेटी पुतोह अयलै हन तऽ कर्जो महाजन कऽ कऽ आ जे किछु अपनो पैसा यऽ सब लऽ दऽ कऽ आ जतऽ लगानी भिरानी करै छै सब असूल कऽ घर नीकसँ बना लिअ बना लिअ। तऽ एकदम हमर मर्दबा कहै छै जे नहि गे मौगी घर कोनो पैसा बिएतै आ पैसा लगबै छै तऽ सुइदके सुइद तकर सुइद डर सुइद बियाइ छै। अहाँ सुइधो पर लगाउ, अहाँ कमी नहि देने हैत। लेकिन 5 गो हाथ जे घर बनि जेतै, ओहिमे नीक से रहबै तऽ कर कुटुम जेतै, बौआ, गेल जेतै। हमरा घरमे मौगीके बात नहि चलै छै। अगर अहाँके मिलत हमर घरवला चाहे हमर बेटे तऽ कनि समझेबै की करी। देखियौ मिलतै तऽ हमहूँ समझेबै, बाँकी तऽ अहाँ बुझिते छियै। हँ तऽ कनि देखबै। ठीक छै। जय जबरदस्ती लोक अंगना मे तऽ लोक झगड़ा करतै। यौ यौ, की भेल? अहीँके खोजै छली। हमरा? बुझलियै? हँ। कथी ले? कथी लए खोजै छली? देखियौ, गेलियै अहाँ घरे, बुझलियै? तऽ काकीके खोजै लए गेलियै तऽ काकी तऽ नहि छलखिन, तऽ भेट भेलै कनिया। तऽ जे काम छलै से तऽ काकीके कहितियै ने, कनिया मनियाके कहि कऽ की करतियै से कहू पहिले। लेकिन तैयो कहलकै कनिया बैठै लए, तऽ बैस रहलियै कनी देर। तऽ देखियौ, घर जे अहाँके टूटल छै से तऽ सब देखै छै, अहूँ देखै छियै, हमहूँ देखै छियै, सब देखै छै। से की लए कहू? कहलियनि जे कनिया घर नहि बना लेबै? कक्का कतऽ दिनसँ अबै छलखिन जे 20 रुपैआ सूदिपर लगायब, 10 रुपैआ सूदिपर लगायब, ककरोसँ बतियाइ छलखिन। अपन हमरा कहै छथिन जे तू जे कहै छह हमरा आइ जे बतियाइ लए आयल हक से किया आयल हक बतियाइ लए? एगो चीज कहू बौआ, आइ हमरे घरे जेबै अहाँ, हमरा घरमे जे कोनो चीज देखबै तऽ नहि कहबै देखियौ एना नहि एना ई चीज एना अछि, तऽ एहि लए झगड़ा करबै से पहिले कहू। झगड़ा नहि करबै, लेकिन मान के चलू कि हमर टूटल मरैया है, चाहे फूसे के घर है चाहे झोपड़ी के घर है, तऽ अहाँके घर में तऽ हमसब नहि जाइ छी दिन कटे लए। एगो चीज सुनू, दिन दिन हमरा घरे अच्छा, दिन अहाँके कटै घर में लए तऽ नहि नहि ने जाइ हम छी। सब प्राणी सब जाइ छी सुते पड़े लए, सुनू खाय ने, पिए लए। हमरा हम तऽ घरमे- झोपड़िए में हम सब दिन काटै छी। हमर बात सुनू ने, हमरा घरे नहि जाइ छियै सुते पड़ै लए तऽ हम नहि कहली हन जे हमरा घरे, लेकिन हाँ। देखियौ काका के बूढ़ भऽ गेलखिन, हुनकर दिमाग सठिया गेलै। अहूँ ओहने पढ़ल लिखल भऽ कऽ जे पढ़ल बोलै लिखल छियै, नहि। तऽ ओहने जे हेबै तऽ जेहने एहिसँ हमर होता बाप से कहू है, पहिले। जेहन हमरा हमर घरे बाप किया के जेबै सोच अहाँ? है तेहने आँय? हमरो सोच है। हम बुझलियै बाप ने? नहि छियै घर तब हम ने सुख बापे के करै अथी छियै पर यौ। चलै छियै, ओकरे दिमाग से आँय? चलै छियै। बापे आइ के हमर दिमाग बाप पर? रुपैया वाला केना बनलै? अच्छा। आइ रुपैया जोगा जोगा के रखलकै तऽ तब ने, भले रुपैयो- फूस के घर है, सुनू, लोक लेकिन रुपैया के रुपैयो कमी है। रखै छै। 10 रुपया सैकड़ा ब्याज पर लगबै छियै। अच्छा आँय? हाँ, तऽ 10 रुपैआ सैकड़ा लगाबै छियै तऽ सैकड़ा रुपैआ नहि काम देत। पेटमे नून भात खाइ है से केओ नहि देखै छै, लेकिन घर 10 आदमी, कपड़ा 10 आदमी किया पहिनै अरे छियै घर तब? कथी से पहिले अभी कहू ने, खैते कपड़ा गांव कपड़ा समाज में के पहिनै खैते? छियै कहियो ना? घर बेचे, आँय? कहियो घरारी बेचे, सबके खरीद लेबै खरे अच्छा, खरे। घर बेचे, घर खरीद किया लेबै। बेचतै यौ? बेचब अहाँ अपन घर। हम किया आँय? बेचब अपन घर? हम तऽ देखै छियै पोखरिया पाटन पीटने छियै पोखरिया अपना पाटन घरे। पीटै आ छी। अपना टेट से कमा कऽ देखियौ, बनबै छी, अपना बुझलियै? घर में नमक रोटी हमरा खाइ छी, घर फूस के नहि घर में रहै झाँकल छी। करू, बुझलियै? हमर बर्तन नहि हमरा धोएल अंगना घर अहाँके। अहाँ नहि जायल करू। अरे अहाँ हमरा साथे हमरा बर्तन बहू के नहि सिखायल करू। पढ़ायल नहि जेहने करू। बाबू अछि तेहने माय अछि तेहने अहाँ छी। तऽ एकटा कनिया मनुख अछि घर में। कनिया तऽ मनुख सब है तऽ घर। तेहने छी। हमरा अंगना घर नहि गेल करू जे कहि घर देलहुँ। नहि जायल करू कहै छै। उल्टा सीधा आ, बात अहूँ बाजैत ने ककरो रहै छी। दूरा दरवाजा हम किया टपल जाब? करियौ, केकरो आँय? हगे ला जेबै? चुप, अहाँके दूरा मुतऽ पर ला मुतऽ ला जायब? आँय, हगे ला जेबै? बकवास अपना के अथी नहीं सुइ है ट्रैक्टर सुइबे ने। ओकरा अलग 10 10 हो काका, घंटी काका। हाँ। ए मंगल मिलल रहा हमरा, काम करे जाइ छलै तऽ मिलले रहे। हाँ हाँ। तऽ ओकरा हम कहलियै तू तऽ बुझ अभी धिये पुता है, हमर बाते नहि मनलक। कहे की की छलै जे नहि मानलको बात? अह हाँ। गाँवमे एहन तोरा एहन घर ककरो है? आँय, एक नंबर के झोपड़ी पहिलो छला, अखनियो है, आ पैसा के कोई कमी नहीं। आँय, नहीं, नहीं। लगानी लगबै छ, लेकिन इएह बात हम मंगला के कहलियै तऽ मंगला नहि मानलकै। हम कहलियै तू समझदार छ, हाँ, बढ़िया बुझि जेबह बात के। आ एक नंबर गरीबा, मतलब गरीब होके गुजरि रहल छ तू, से तोरा नीक लगे है? तोहर घर कथी के छौ? हमर तऽ कोठा के घर है। कोठा के छौ? हाँ। आ केना बनलो? के कमा बनेलकौ? कमा के बाप बनेलके। बाप बना के। हाँ। तऽ बाप से जाकऽ पुछियै कि बाबू, ई घर जे हमरा कोठा बनेल ह तऽ कतऽ से रुपैआ एलै रे कमा साले? कमा कमा के रुपया ए, रहै छै। सुन। तोरा जगह सूद पर नहि लै। सुन ने, हैं। बाप के जाकऽ पुछियै, ए 5 लाख रुपैआ हँ 5 टके सूद पर देने छलियौ, हँ अखन तक पाइ बाकिए छौ। सार कोठा वाला रे, हमरे रुपैआ लऽ कऽ कोठा वाला कहबै छै। सूद पर लेने हा तऽ हमरा तऽ ई पता हो नहि है कि हमर बाबू तो हँ रुपया तऽ लेने पहिने है। पता कऽ लेल करबौ रे, आ तकरा बाद जे छै हैं। ककरो पर आंगर उठाबी। आ घर बनेबै ने आ तऽ देखतौ गौआ सब सबटा। हाँ, मरि जइहा तब, पाँच मरि तल्ला जइहा तब बनेबै। घर बनैहा। हैं, रुपैआ के जरूर होइ छै तऽ हमरा एहिठाम अबै छै दरवाजा के माटि नोचै लए। रुपया ककरो कोई के जरूरी अरे भऽ जो जाइ ने, है। जो ने। जो की हाँ। इएह कहै छै, आब सुनै छै हाँ, घर में डरामा चलि करैत अबो रहै छै, तोरे पुतोहु घर के में मारै रहै लए। छै। गलत हाँ, कऽ रहल चलि छै। अबो तोरे घर में। सबके सारके हमरे घर दिस रहै छनि, घर नहि बनबै छी, घर नहि बनबै छी, घर नहि। मोन नहि होइ छै नीक ककरो के हाथ। सुनत की देखथुन, गाँव घरमे जे ककरो कोनो चीज कोइ देखै छै तऽ उचित अनुचित जरूर कहै हाँ छै। तऽ कहबे करै है जे बुझलखिन? गेल छलियै ओकरा ओ घंटी काका नहि छै ओकरा घरे गेल छलियै घरे जे गेल छलियै से घर बुढ़वाके तऽ देखै छियै सुद पर सुद रुपैआके छिद्दीके छिद्दी निकालै छै बड्ड लगानी लगै एहन छै। कंजूस छै हँ आ घर जे एहन टूटल छै से घर पर एकटा एलिबेस्टरो जे धऽ देतै गेलियै हन अङ्गना तऽ नजर पड़ि गेल से जे कहलियै कनिआँके जे कनिआँ घर नहि बनेबै तऽ कहै छै हमर हाथ जुत छै तऽ ई बात तऽ ठीके कहलकै हन बुढ़वा ने बनेतै बुढ़वा बुढ़वा ने ने करतै जे करतै से हूँ? ओतऽसँ बुढ़वा झगड़ा केलकै हन आ तखन जे एलियै हन तऽ मंगला भेट भेलै हन तऽ मंगलाके कहलियै हन जे बौआ यौ पुरना जमानाके बाबू ख्यालके लोक छथि हँ, आँय हँ। बूढ़ सूढ़ छथिन लेकिन अहाँ तऽ आबक जमानाके लोक छी से पेटमे की खाइ छै नून भात से केओ नहि देखै छै हँ, हँ, लेकिन बात- कपड़ा आ घर दुआर 10 लोक देखै 10 लोक देखै। आँय से पहिले कहू आ से जे कहलियै तऽ मंगला की कहै छै हम बाबुए दिमाग लऽ कऽ चलै छियै आइ हमर बाबू पाइ रखलकै तब ने सुइ तक सुइ देतै अहाँ घर बेचब घरारी हम किया घर बेचब हम किया घरारी बेचब बेचब ओ घर घरारी आ ओहो पाइ बैंक बैलेंस कऽ लियौ मतलब बाप बेटा तहिना भेलै हैं जेहने बाप छै तेहने बेटा छै बाप नमरी तऽ बेटा 10 नमरी 10 नमरी की 2 हैं? नमरी जे कहै छै से छियै वएह ने बुझलखिन कहलहुँ आब ओकरा नीक बात भेलै उल्टे अहाँके झाड़े लगल हैं? झाड़ा लागल कि मंगलो लड़ाई करे में कहै छै घर घरारी बेचू अहाँ ले पाइ 10 रुपैआ हम किया लेब ओकरा से पाइ हमरा भगवान अपना कोनो चीज के कमी देने छै जे ओकरा से हम जे 10 रुपैआ लै ला आइ 20 काल्हि रुपैआ युग नहि छै किनको नीक बात कहबै नीक रास्ता देखेबै अहाँके उल्टे बरसि जायत ते लऽ ओ के तऽ छेबे करे ते लऽ के कहनाइए छोड़ि दियौ एहि दुआरे तऽ अङ्गनो घर नहि देखै छियै केओ एकरा अङ्गना घर जाइ छै तेहन मुठोर छै तेहने माय छै तेहने बाप छै तेहने बेटा छै तीनू छै एके रंग जे सब संगे हरदम लगानी खाली ओसलैत रहै छै ई छिटिक के सुनै छै छिटिक कि पैसा 10 रुपए निकालतै लगबै 10 रुपए सैकड़ा आब बताउ देखियौ, 10 रुपए आ 10 रुपया 20 रुपया कहै छै हे काका काम छै कनी जाइ छी ठीक ये ललमुनिया काकी की बौआ बड़ा धर फरायल जाइ छी कनि सुनू सुनू अहाँ से एगो बातो करबाक है कथी अहाँके बेटा जाइ छल काम पर ओकरो मिललिए ओकरो समझलिए ओहो नहि समझले कथी समझ काका मिलले घंटी काका की समझलिए ए घर दुआर जे अहाँके एहन टूटल पड़ल है ओहि लए अहाँ आरके एको रति चाय फिक्र नहि है की कहै छी बौआ अपना घरो वाला के समझाबै छियै जे हँ। की करबै घर दुआर बना लिअ तऽ जेहने बाप छै तेहने बेटा छै खाली ओना रुपैया लगबे कहलियै, है लगानी पर की उलहन दैत करियै, रहे ओना कि के ई ले समझेलियै ले यौ, उ ले अपना ले दुनू प्राणी के जेना दिन गुजर कटि गेलै आ ओहिके लग जे छै से पुतहु आयल पुतहु लए आब नीक घर उर बना लिअ इएह जेना तऽ हम मंगलो के कहलियै कि तोहर माय छलो तऽ गुजारा कऽ लेल कहलियै घरवाली नहि करतौ नहि मानै छै यौ की करियै लगानी भिरानी वाला पैसा छलै कहलियै ओ वाला लऽ कऽ आ कुछ लैयो दो आर कऽ जे एगो घर बना लिअ ओतऽ आ ओहि घर तऽ रहै खातिर गाँवमे। हमर पुतहुओ जे छै से घर में दिन राति जे से कहि रहल छै ओहि लए मारि पीट गंजन होइ छै हम की करियै नहि समझै छै बौआ हमर आ घर काजल वाला नहि पुतहु कहे तऽ मारे है बेटा घरवाला मारे है पुतहु के कहलहुँ की अगर अहाँके मिलत ने हमर घरवाला हाँ। तऽ कि नीकसँ समझेबै हमरा बेटो ए उ बुढ़वा समझे वाला है हमरा गाड़ी बात देलक हन बुढ़वा मिलल छै तऽ हम कहलियै अहें से मिलाबे संजोग से मिलियो गेलियै हमर बात हमरा घर में मौगी के बात नहीं चले छै बौआ के मिलत तऽ के कहब ओनाहिते गुजारा करू उएह में तब चाचा प्रणाम बाप रे प्रणाम प्रणाम तेना अहाँ आब तऽ लोको के नहि चिन्है छै अहाँ आँय पैसा भऽ जाइ है ने तऽ लोकके चिन्ह नहि भूल जाइ हाँ तऽ पैसा होइ छै अरे। हाँ तऽ लोकके चिन्है तऽ ठीके भूल जाइ। जाइ छै जे कही, हैं? हाँ। लोकके जरूरी होइ छै तखन हमरा खोजै छै कह की चाहै छै अरे से कह कहऽ ने। की चाहब हैं? अहाँ तऽ एते पैसा वाला भऽ के हाँ। दू हाथ जे घर बनेबै हाँ से नहि बनायल पार लगे है दू आदमी अहाँ तऽ जे जायत अहाँके दरवाजा पर हाँ, हाँ। से अहाँके बैसै के जगह नहि हाँ, है तऽ नहि दूगो एतै। कुर्सी नहि रखने छियै हाँ तऽ अहाँ। हमरा एहिठाम नहि एतै रौ आँय? ए, मरबै तऽ सारा हम नहि लऽ के चलि जायब सब पैसा बुझलियै हाँ सब कुछ जहिना आयल छलियै लंगे हाँ, तऽ कोइ आ नहि। लंगे चलि हाँ, जेबै तऽ सुन आ सब रहत कोठी नहि, पर धए ले नहि, लोक एहिठाम लऽ। राखि कऽ जाइ छै हम जे जेबै ने हाँ, तऽ लऽ कऽ तऽ जायब। सबटा रुपैआ लऽ कऽ जेबै आ हाँ। तो मरबै ने हाँ। तऽ तू रहिया जरबा कालमे देखिए हाँ। केना पैसा लऽ कऽ पैसा जाइ लग छियै जाय से देखबे करब रे बुझलहुँ? सबटा के हमरे घर दिस ध्यान हैं? छौ ध्यान हैं? हम तऽ पूरा गाँव के पैत रखने छियौ बुझली ने एहि गाममे जखन ककरो मुसीबत अबै छै ने तऽ दौड़ल हमरे लगल ताहि समय नहि कहै छै जे 10 टूटल टका अहाँ दै घर छियै सुनू हँ। 10 टका दै छियै दै छियै ने आ रे। कल्पा कल्पा के पाइ लै छियै लोक से अहाँ तऽ बुझलियै? देबै तऽ लेबै ने हैं? देबै तऽ लेबै घर एगो रुपैआ किया नहि सूद नहि बनबै छोड़ै छियै? छियै पिलुआ बाप से फरत जा- पिलुआ फरत ए, पिलुआ फरत हँ बाप से बुझलियै? जाकऽ पूछी ने हम की हैं? पूछबै पिलुआ फट जायत गाम में के हेतै हन रौ जे हमर कर्जा नहि खेने हेतै कर्जा खेने कर्ज नानी खोर लोक के खाय कना वाला के गेलै। बेटा हमरा उपदेश दैया बाप से जाकऽ पूछी ना हम की पूछबै हैं? बाप से? बाप से हमर जाकऽ बाप पूछी नहि ना हाथ से कर्जा लेने हैं, यऽ। कि जखन मोन बुझलियै? खराब छल ओ हॉस्पिटल में हाँ। जे भर्ती करेने छली हाँ। तऽ हमरे से पाइ लऽ के जान बचेने तऽ छल जान बना फ्री में नहि केने छलियै हाँ। नहि केने छलियै या तुरंत पाइ लेलियै। तऽ हमरा घर दिस क्या ध्यान छौ? तऽ ध्यान है तऽ अहाँके नहि देखल जाते आ कहै छी। नहि देखल जाइए। पुतहु हिनका- छतरी लऽ कऽ आया, हाँ, तऽ पानि रहतै होइत रहै, नहि। आ घर में छत्ता लगा के रहबे बैठल करतै। रहै, आँय? ए खिचड़ी बने है तऽ कहलक हे दालि नहि दी है अगबे अथी हल्दी दऽ कऽ उसैन कऽ लिहा खिचड़ी। हाँ तऽ तोरा एहिठाम जे छौ खाइ लए तरुआ भगरुआ तोरा तऽ तरुआ, मांगे लए भगरुआ। गेलियौ ने, मांगे लए गेलियौ आँय? रे देखी ना हमर कपड़ा देखी, अपना देखी ना कपड़ा कहलकै जे। कहलकै गाँव घरमे हमरा एकदम अथी केने ए कहाँ गेलही? खाना बनि गेलै? खिचड़ी के अधन धेने छी। बाप रे बाप, फेर खिचड़ी बनेलकै। बाबू एतै तऽ फेर गोस्सेतै। कहलकै छल कि मरसटकी बना दै लए, आँय ये खिचड़ीमे दालि नहि लगै है? हे बाप भगवान, रे। सब दिन मरसटकी, सब दिन मरसटकी। हमरो तऽ नैहरामे कहियो नहि मरसटकी खेले रही। ज्ञान हाइते ने पाइ वाला लोक बनि जाइ है। खिचड़ियो खाइ तऽ ओहिमे एक करछुल घी में रख देबै हम। ए, रोटी में तऽ कहियो तेल लागल भेटबे नहि करिया, घी खियबै छै तऽ हमरा कंजूस करके। बाप रे, नैहरा फेर ई झगड़ा पहुँचेबै कि करैत नहि पहुँचेबै से कह। कथी करबी नहीं जा की करबी? हम कहलियै ने जब तक घर दुआर नीक जकाँ बनतौ नहि, हम घर नहीं रहऽ वाला छी। बनतै, चुपचाप भात आ चोखा खो आ पड़ल रह। तऽ मरसटकी बनो आ खो आ पड़ल रह। मरसटकी आ नौटंकी ज्यादा तमाशा नहीं कयल कर जे कहि देली हूँ। मर बहुत तोरा देखने जाइ छौ दिन राति। रे कथी तू हरदम कनिया पर दबाव करैत रहै कथी छी? कहबे गे? तू तऽ जानै छी कि दिन राति घर में मरसटकी बने है तऽ फेर खिचड़ी बना देलको हन। चुप, खिचड़ी बना देलकै। खिचड़ी बना देलकै तऽ की भेलै रे? हाँ, सब दिना मरसटकिए खैतै आ सब दिना एहने घर में रहतै? कनिया जे बात कहै छै से ठीक कहै छै। कनिया के बात पर दुनू बाप बेटा नहीं चल रहल छै। लोक लोक भरि गांव के लोक हमरा सब कहे थू थू दही कहि रहल लोक के छै। कथी कहते गे? गांव के लोग कथी कहते? कनिया जे कहब, अब तूहू एकर पैसे लड़े लगली ही। पछ नहि, कनिया जायज बात कहै छै। कहै छै खिचड़ी में हल्दी लगै छै, दाल लगै छै। केना नहि लगतै? ओहिमे खिचड़ी में तऽ हल्दी लगबे करै छै, दालि की लगबे बात छै करै रे छै, रे? मसाला लगबे जखन करै छै। अबै छी घरमे देखै छी अठा बजर होइते रहै छै। आब की भेलै? रे मर्दावा, तोरा खातिर होइ छौ। जेहने बाप तेहने बेटा आ रहबै जेहने किया घर नहि? तेहने आंगन। सीख एना लेख कते बाप दिना? पर गेल छियै, बाप के सोच पर चलै छियै, दोसर के सोच पर चुपचाप नहि चलै छियै। बात की छै से कहबे हमरा। बात ई छै जे कनिया आइ खिचड़ी बना देलकै तऽ कहै छै जे खिचड़ी सब दिन मरसटकी बनै छै ताहिमे हरदी किया? तऽ ओहिमे तऽ हरदी पड़बे करतै, मर मसाला पड़बे करतै, दालि पड़बे करतै, तब ने खिचड़ी बनतै। आ गई आँय? गई, तोरो देखै छी अब जी हेतै तऽ भेल जाइ छै। हाँ, आब देखाय ओहो सपोर्ट करे लगल हन ओकर। हाँ? बाप ओहिठाम से जे आयल छलही आँय, तऽ हमरा लग एकोटा रुपैआ छलै? आइ रुपैआ वाला कहबै छियै। सब दिन आँय? अहाँ जे छै से आ सुन रुपैआ वाला ना, करैत रह, लगानी भिनानी करैत आ रह। ई जे 5000 के साड़ी, ई गहना जेवर, ई बाप के घर से नहीं छौ, हमरे कमेलहा रुपैआ से छै। आँय? सुनू, हमरा बेटा जे कहै छौ तऽ खराब लगै छौ। सुनू, अहाँ जे घरे छै से एकटा कहै छै, बनाइए देखू ने। अगर एक कर कमे खाय ला देम, अगर हमरा गुदरिये पेन्हऽ पड़े, लेकिन घर बनतै तऽ नहीं बनतै घर के बुझली, घर नहीं बनतै। रे चकठवा, तऽ एहने घर में रहबै हाँ, सब इहे घर में दिना, रहबै। आँय? बाबू कल एक आदमी कहलखिन 1 लाख रुपैआ दै ला करे। मैया के 15 मैया। रुपये सेकरा कहलियन सूद पर लगे लगेबै। कहि देलियै? 15 रुपये सेकरा। बाप बेटा, हाँ, हमरा एकदम से आब हमरा बुझाइया कि बढ़िया से हमर एना के एना एना के पीठ ठोकले टाटी से तनी मुड़ी मचरातै ने घर रहते रे। अब हमरा बजरा से किछु नहि हुआ वाला छै, ककरो कोनो फर्के नहि पड़ै छै। आब हम नैहरा जाइके तैयारी करै छी। खूब सूद ब्याज पे लगो सरदुआ दुनू बाप बेटा आ मरिहा तऽ लऽ के जइहे मोतरा। गे जब उ नैहरा चलि जेतै तऽ हम केला रहबै? दुनू बाप बेटा रह आ ठोकैत रह रोटी आज रह। हमहूँ आब जा रहल छी। चलू कनिया, अहूँ निकलि जाउ, हमहूँ निकलि जाइ छी। रहतै बाप बेटा एकदम लगानी भिरानी करैत रहतै आ चलतै। गे हमहूँ दुनू जाइ छी। सास पुतहु एक पेट कऽ लेला। हे, रुकू ने, हे, देखी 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 देखी। हे रुकू ने, हे, हे।